लाइव भी आ गए, बोल भी नहीं रहे हो। नमस्कार प्रणाम, स्वागत यऽ अपने सबके नमस्कार खिरपुरी प्रणाम म्यूजिक एंड स्वागत है अपने कॉमेडीमे। सबके आओर अपनेसभ लाइवके कनि शेयर करू, आइ खास बात कोनो कऽ रहल छी। आओर आइ हम पहिल बेर लाइव एलहुँ अपना चैनलसँ। क्या टाइपिंग करी कुछ भी। आओर दर्शक सब जुड़ियौ। डीजे अजय दीवाना खाली हाय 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 हाय। आ दू गोटे जुड़ि गेलथि। कनि लाइवके शेयर कऽ दियौ ताकि आओर लोकसभ जुड़ै। वॉल्यूम पे देखो। वीडियो अटक रहा है, नेट कनि स्लो काम करै छै ताहि लऽ कऽ अटकि गेल हैत। अहाँके नेट स्लो काम करैत हेतै। हम सब पर फिलहाल एखन हम की यौ मरौ ने कनि अहूँ बातचीत कऽ लियौ। एखन दू गोटे छथि, एगो तऽ अपने भेलहुँ। देखियौ की समाचार छै यौ? दोसर बन्दा के छियै, कनि हाइ ताइ किछो लिखियौ। किएकि तऽ आइ हम पहिल बेर लाइव आयल छी आओर लाइवके माध्यमसँ ई कहऽ चाहै छी जे एखन हम जयपुर आयल छी घुमयके लेल। आओर जयपुरमे छी हम एखन सेन्ट्रल पार्क, नहि यौ हँ। सेन्ट्रल पार्कमे। आओर हमरा साथमे हमरा मामाके लड़का, क्या नाम है तुम्हारा? अंकित। अंकित, अंकित, अंकित बाबू। मेरे ख्याल में तो कुछ तो नहीं था। हम्म, भैया तीन आदमी भऽ गेलथि। आओर कनि शेयर कऽ दियौ, 3 से 6 करू, 6 से 9 करू। एक आइडिया भाभी। आओर एखन जे छै से टाइम कतेक भऽ गेल? करीब 5:45 बाजैवला यऽ, या शायद हँ 6 बाजैवला छै। चल ठीक है रख। हम्म, हाँ रख। फिलहाल एखन हमरा सबके वीडियो जे छै से अपलोड नहि भेल हन एक हफ्तासँ। एहि बीचमे जे दू चारि गो एबो करत तऽ खाली शॉर्ट वीडियो। बुझलियै? किएक तऽ कोनो प्रॉब्लम चलि रहल छै यूट्यूबपर। आओर प्रॉब्लमके वजहसँ हम फिलहाल एखन वीडियो अपलोड नहि कऽ रहल छी। आकाश, आकाश कुमार, नाइस। आओर आइ जतेक आदमी जुड़ब, जतेक आदमी हमरासँ बात करब, सभके हम सवालके जवाब देब। आओर लाइवके एक बेर शेयर कऽ दियौ सभके पास। किएक तऽ आइ हम पहिल बेर लाइव आयल छी आओर एक बेर मास्क लगा लै छी, किएक तऽ मास्क लगेनाइ जरूरी छै। अपन डायरेक्ट ओपन चेहरा नहि देखायब, कनि कनि मास्क लगाके ताहिके बाद। अजय दीवाना का वीडियो, अच्छा। हँ अजय दीवाना तऽ हमरा पीछा दीवाने भेल यऽ, तऽ बाते की छै। नाम अजय छै, अजय रहतै, बस दीवाना छै हमरा पीछा। नाम छै अजय आओर दीवाना छै हमरा पीछा, बीरदासके पीछा नहि। हँ। तऽ अपनेसभ एक बेर लाइवके शेयर कऽ दियौ। आओर खास बात हम ई बतायब अपने सबके जे वीडियोके माध्यमसँ जे अपलोड नहि भऽ रहल यऽ या नहि अबै हैत, या अहाँसभ जे जतेक भी दर्शक छी सभगोटे अमरजीत कुमार हाय, की हाल चाल छै यौ अमरजीत, ठीक छियै? हमरा किछु यूट्यूबपर प्रॉब्लम आबि गेल अछि, ताहि लऽ कऽ फिलहाल जे छै हम एखन वीडियो उडियोके प्रॉब्लम अछि हमरा पास, नहि अपलोड कऽ सकै छी आओर दिक्कत भऽ रहल छै जे वीडियो हम अपलोड नहि कऽ रहल छी ताहिके वजहसँ। तऽ अपने सबके बहुत बहुत धन्यवाद जे हमरा एतेक सपोर्ट केलहुँ, जे जीरोसँ सए हमर साथी भेलहुँ। हमरा एकटा जे छै से सोशल मीडियाके परिवार कहै छै जे सब्सक्राइबर भेलहुँ, दर्शक भेलहुँ हमर। तऽ एकसँ जीरोसँ सए भेलहुँ, सएसँ हजारमे अहाँ सबके लिए। एहिमे अहाँके नम्बर सपोर्ट कहाँ कोनमे? है? नम्बर नहि अबै छै ओहिमे। भैया भूल नहि गए आप लाइव। तऽ अहाँसभ एतेक प्यार आशीर्वाद देलियै जे हमर वीडियो देखि कऽ आओर आगे शेयर करी जाइ गेलियै, चैनलके सब्सक्राइब केलियै। 1000 क्रॉस भेल छै हमर चैनलके, मोनिटाइज भऽ गेल छलै आओर भेलाके बादमे जे छै से हमरेसँ गलतीसँ लीव भऽ गेलै। लीवके चक्करमे फेर हमर दोबारा मोनिटाइज नहि भऽ पबलै, रील्स कन्टेंट आबि गेलै। ताहि लऽ कऽ हम करिब अपना चैनलपर सँ बहुत सारा वीडियो डिलीटो मारि देलियै, जबकि खास हमर अपन कॉन्टेंट छियै। जे भी छै हम अपना चैनलपर डालने छियै, तऽ खास कऽ कऽ हमर छै। आओर 2-3 टा नाचो छै, तऽ ओहो जे छै हम अपनासँ हम रिकॉर्डिंग कऽ कऽ अपलोड कयने छियै। तऽ ताहिके लऽ कऽ फेर यूज कन्टेंट आबि गेल छै आ आओर भी किछु प्रॉब्लम चलि रहल छै। तऽ करीब 2.5-3 महीना हमरा पास दिक्कत छै जे जतेक आदमी हमरा अहाँसभ चाहै छी, अहाँसभके बहुत बहुत धन्यवाद। कनि वीडियो शेयर कऽ दियौ। के छी लाइव? एगो तऽ आकाश यऽ। तऽ कनि अपनेसँ वीडियोके शेयर कऽ देबै, किएकि तऽ हमर 1000सँ प्लस दर्शक अछि, 1200 करीब अछि, लेकिन 1200 मे सँ सिर्फ हमर एक गोटे एखन देख रहल छी। खैर, ओना बहुत आदमीके पास टाइम नहि हेतै, बहुत आदमी नेट बन्द केने रहै छै, नोटिफिकेशन नहि पहुँचै छै बहुत आदमीके पास। ताहि लऽ कऽ किछु अहूँ कहियौ अजय जी। हम तऽ की कहब, कहू ने अहाँ पहिले। अहाँ कहियौ ने, एक बात हम कहबे करब। हम तऽ इएह कहबै दर्शक सभसँ जे अहाँसभ तऽ हमरा बहुत प्यार आशीर्वाद देलहुँ जे जेना दैत एलहुँ 6 महीनासँ, ओनाहिते आगुओ एनाहिते दिन दैत रहबै रहब। आओर भऽ सकैए तऽ अहाँसभके आओर हम नीकसँ नीक वीडियो बनाबी आओर बनाकऽ दैत रहब। अपना नाम, हमर नाम फुल नाम भेल सत्यनारायण महतो। मोबाइल बैटरी डाउन, अच्छा मोबाइलके बैटरी डाउन भऽ गेल आकाश। कल, हँ अमरजीत, काल्हि आबि जायब। फिलहाल कहाँ छी? एखन हमसभ आयल छी घुमयके लेल पार्कमे, आओर अभिरो पार्कमे छियै। मैथिली नहि देखा तऽ पार्को मतलब गाँवेके पार्क कात देखै अछि। छियै हे, देखियौ एहि सभमे मुइज नजर अबै छै। मुइज देखने छियै ने? आओर मुइज देखला अपना सबके बहुत दिन भऽ गेलै। देखै छियै सफेद सफेद नजर अबैया सामने, ई मुइज छियै जेकि की छै चङ्गेरा। चंगेरा चङ्गेरा नहि ने डलिया, चङ्गेरा डलिया सब छै। पथिया जेना कहै छै। पथिया तऽ छिट्टा होइ छै, बाँसके होइ छै। तऽ बाँसो छै सामने, देखै छियै हैया छोटा छोटा बाँस। ई छोटा छोटा बाँस भेल लठिया, लाठी वाला जकरा लठिया बाँस कहै छै, जे बाबा सबके हाथमे जे मकुआवला लाठी रहत। जे हमरा बाबा अहाँके आरके हाथोमे, हँ हमरा आरके वीडियोमे। हँ। खैर, जे हमसभ तऽ बाबा जकाँ नहि रखै छु, लेकिन वीडियोके ऊपरे हँ रखै छु। तऽ हमसभ जे छै से वीडियोमे देखबै, मकुआवला लाठी हम यूज करै छियै। तऽ से लठियाहा बाँस छै सामने। आओर ओहिके बाद मुइज छै, जे आइ काल्हि मुइज बहुत कम नजर अबैत छै देखैके लेल। गामो घरमे लोकसभ खरहरि उपटा देने छै जे मुइज नजर औतै। कुछ दिनके हमरा आरके दिक्कत अछि, लेकिन एते तक हम अहाँ सबके विश्वास दै छी कि 2 महीना 2.5 महीनाके बाद रोज अहाँ सबके वीडियो मिलत। हँ, रेगुलर भेटैत रहत। हँ आओर फिलहाल हमरा पास एखन दिक्कत यऽ यूट्यूबके लऽ कऽ, किछु प्रॉब्लम आबि गेल छै, ताहि लऽ कऽ हम प्रॉब्लमके वजहसँ हम नहि कऽ रहल छी आ नहि कऽ सकै छी। तऽ जहिना अहाँसभ एखन हमरा चैनलके माध्यमसँ जुड़ल छी, हमरासँ जुड़ल छी, तहिना आओर जुड़ब। आओर एखन जे छै लाइव वीडियो एखन शेयर करै जाइयौ अपनेसँ। आओर जुड़ल रहब। बहुत नीक कमेंट करब अहाँ, कमेंटके माध्यमसँ बतायब जे केहन लागैए वीडियो। किछु बात करियौ अपनो, खास बातचीत होइ तऽ। करू ने। अहाँ तऽ महाराज भैयारी आर जुड़िए रहल छै धीरे धीरे। कनि शेयर करू, 2 4 5 10 आदमी भेलै ताहिके बादो कनि बातोचीत करैमे नीक लगै छै। अहाँसभ कमेंट करबै तऽ कमेंटके हम हर सवालके जवाब देब। अहाँसभ जे सवाल करबै ताहि सवालके जवाब देब हम। फिलहाल अखन देखियौ हमसभ आयल छियै पार्कमे। देखियौ बाबा एक्सरसाइज कऽ रहल छथि। देखियौ बच्चा सब घुमि रहल छै। हँ, कतऽ गोरिया TV 2। Amarjeet लिखै छै कतऽ गोरिया TV 2। ई अहाँके हम भाषा नहि समझि पाबलहुँ, कतऽ गोरिया TV 2। क्या बोल रहा है? अमरजीत कुमार लिख कतऽ रहे गोरिया? कतऽ गोरिया TV 2। तऽ ई भऽ सकै अपना कतऽ हिसाबसँ किछु गोरिया लिखने हेतै। TV 2। हमरा समझमे नहि आयल कतऽ गोरिया TV 2। जुड़े जाइ जाउ अपने सब। आओर उसको देखियौ उसको बोला कनि खा वीडियोके कुत्ती शेयर उर कुत्ती करी काट जाइयौ देबो। ताकि 2 4 5 10 आदमी जुड़लै तऽ हम किछु आओर नीक जकाँ बातचीत कऽ मैं पाबी। समझ अपने गया सब वो कमेंट क्या बोल करबै रहा है जो। तऽ हमसब जे छै से अहाँके सवालके जवाब देब। मैं कमेंट समझ करबै गया वो तऽ क्या बोल रहा है। अखन देखियौ हमसब पार्कमे छियै। ई देखै छियै सामने मुइज नजर अबैए। मुइज जे मुइज तऽ हम कतहु देखलहुँ नहि, लेकिन पार्कमे हम मुइज देखै छी। ओहोमे शहरमे। शहरमे, हँ। अखन फिलहाल हम उसी की बात जयपुरके कर रहे सेंटर हो? पार्कमे छियै। हँ। देखै छियै मुइज नजर अबैए, लठियाहा बाँस छै। शीशोके गाछ। आओर शीशो गाछ। हँ, हमरा एना बुझा रहल यऽ आइ गाँवेमे छी हम। हँ। आओर आइ जे छै से फेर हम, हमर 11 बजे ट्रेन छै, हम दिल्लियो चलि जायब। 11 बजे रातिमे छै ट्रेन, हम दिल्ली चलि जायब। आओर ताहिके बाद फेर हम कहियो लाइव अबैके तऽ हमरा मौका नहि भेटत जे हम लाइव आयब। आयब फेर हम लाइव आओर अहाँ सबसँ भेँट घाँट करब दिसम्बरके बादे या 2-2.5 महीना बाद भऽ सकैए। आओर नहि, जतेक जल्दी हमर यूट्यूबके जे प्रॉब्लम छै ओ सॉल्व भऽ जेतै, जतेक जल्दी ओतेक जल्दी जे छै से हम वीडियो बनेनाइ फेर स्टार्ट कऽ देब, अहाँ सबके देखेनाइ स्टार्ट कऽ देब, डालनाइ स्टार्ट कऽ देबै। किछु प्रॉब्लमके वजहसँ हम नहि दऽ रहल छी, नहि देखा रहल छी। ताहि लऽ कऽ अपने सब एतेक प्यार आशीर्वाद बाबा देलियै पेट लगा हुआ है आओर ना। दैत रहबै एनाहिते। देखियौ हम बच्चाके देखबै छी। देखियौ केना बच्चा सबके, देखियौ कतेक खुश भऽ रहल छै। ओतऽसँ नहि नमहर होइ छै। देखियौ खुश भऽ रहल छै बच्चा। देखियौ चारू साइड घुमि घुमि कऽ। देखियौ एहि साइड देखियौ। देखै छियै एखन जे छै से हम पार्कमे छियै। आओर घुमैत घुमैत आइ हम काफी घुमलियै, बहुत घुमलियै। घुमैत घुमैत जे छै से हमर इच्छा भेल चलू आइ पार्कमे चलल जाय। आओर पार्कमे चलिके जे छै किछु आराम करी आओर लाइव आबिके जे छै बातचीत करी किछु लोगसँ जे अपना नजदीकमे नहि यऽ, नहि भेँट कऽ पबलियै, जे दूरमे छै हुनका सबसँ कनि बातचीत करी। किछु चलल जाय, अगाड़ी घूमल जाय। चलू। चलू, एके जगह नहि, कनि घुमि घुमिके देखै छियै फेर केना की छै। आओर घुमा घुमा कऽ अहाँ सबके हम देखा दै छी। देखियौ, देखियौ ई ई चलि बाँस बिट्टी आबि गेलहुँ आब। ई बसबिट्टी आबि गेलियै। हँ। ई भेल बाँस, लठियाहा बाँस। देखियौ बसबिटी आबि चुकल છું फिलहाल। ई भेल लठियाहा बाँस। देखियौ लागै छै सेम गाम जकाँ, एना बुझाइ छै हम गाममे छी। आओर एतेक छोट छोट पात तऽ गाममे बाँसके भेटबो नहि करै छै। देखियौ ई बाँसो देखैमे किछु अजीब छै, देखै छियै? देखियौ केना छै गिट्ठा, देखियौ केहन छै। ये देखियौ। सादा चीज है। देखियौ कते छोट छोट गिट्ठा छै बाँसके। एहिमे से यौ एगो बाँस नहि काटऽ देतै लाठी लए। कोन? अन्दर नहि जाउ, अन्दर नहि जाउ। देखियौ, आबि जाउ, बाहर आबि जाउ, अन्दर नहि जाउ, अन्दर जंगल छै। कोइ खास जंगल नहि छै। चलू, अन्दर आबि ने, देखियौ। हँ, तीन गोटे भऽ गेलहुँ। कनि शेयर करियौ वीडियोके। आओर देखियौ मुइज, देखियौ जे मुइजके तऽ नहि, मुइज नहि छियै। ए, मुजे छियै यौ। हँ, मुइजे छियै, लेकिन जेना अपना रहैया सेम तहिना लगै छै, जेना हम खड़हेर आबि गेल छी, खड़हेरमे आबि कऽ बात लेकिन कऽ रहल गाम छी। वाला मुज नहि छै, ओकर फुलकी कुछ अलग यऽ। हँ हँ, खैर ई हँ। अपना सबके देशी छियै आ ई भऽ गेल चलानी सएह अपना ने। आरके मुज छै, ओकर फुलकी उड़ैत हँ रहै छै, लेकिन ई देखियौ, जेना अपना सबके एगो ओल होइ छै आ एगो कोन होइ छै चलानी ओल जे लगै छै कण्ठमे। खम्हरुआ। खम्हरुआ सएह ने कहै छै यौ? ओ तऽ हँ। खम्हरुआ होइ छै लत्ती वाला। तऽ तहिना छै मुइज, जेना लगै छै हम एखन गाँवमे छियै आओर कलममे छियै। कलम नहि कहै छै, की कहै छै? खरहरि कहै छै। खरहरिमे छियै। चलियौ, आओर आगे हम घुमिकऽ देखा दै छी। देखियौ केहन नीक लागै छै। लागै छै खरहरिमे छियै, सेम खरहरिमे। देखियौ, छोट छोट अछैनी गाछ जकाँ छै ई। देखियौ केहन गाछ छै, अछैनीके गाछ जकाँ बुझा रहल छै। देखियौ, देखै छियै दूटा प्रेमी जोड़ाके की कऽ रहल छै। खैर, ई नहि छियै। चलियौ, आओर हम आगे सबके अहाँके घुमि घुमिकऽ देखा रहल छी। जब हम घुमि रहल छी आओर अहाँ सबके ऑनलाइन घुमा रहल छी, ऑनलाइन घुमिके देखियौ। ओना शाम भऽ गेल छै यौ। एन्ने एकटा अथी छलै ने कतहु पार्कमे? हम किछु काफी झण्डा दिन, हँ, काफी 10 साल पहिले हम करीब आयल छलियै एक बेर तऽ पार्कमे देखने छलियै ओ मूर्ति जकाँ। झण्डा हेबे देखै छै ने। मूर्ति जकाँ बनल छलै पार्कमे। मूर्ति जकाँ रहै ने हँ बनल? तऽ वही झण्डे लए छै। कोन ठाम? ओ झण्डा जतऽ छै ने। अच्छा, ई बड़का झण्डा? हँ। अच्छा, ई 15 अगस्त पर लागल हेतै ने? नहि, ओनाहितो लगलो रहै छै। लगलो रहै छै। चलियौ एहिठाम आओर हम अहाँ सबके एक पत्थरके मूर्ति देखबै छी। काफी लम्बा एहि लम्बा दऽ कऽ आउ मूर्ति ने। छै। कोन दऽ के? एहि दऽ एहि दऽ कऽ सबकिछु छै। एहि दऽ के। पत्थरके मूर्ति छै, काफी लम्बा लम्बा मूर्ति छै आओर काफी नीक बनायल छै। हम करीब 10 साल पहिले आयल छलहुँ तऽ देखने रहियै ओ मूर्ति। देखियौ, झण्डा कतेक टाके छै, देखै छियै? ओना एखन हमसभ पूरब छियै, पश्चिमके ओर जा रहल छियै। झण्डाके पास, मूर्तिके पास जे मूर्ति देखायब। कुछ बताएगा भाई? तुम भी बातें करेगा, कुछ बोल दे। हम भाई लोग ज्यादा को बात नहीं करते। नहीं करते। चलो, अच्छी बात है, ज़्यादा बोलना भी नहीं चाहिए। आओर हम भऽ सकैए तऽ साँझमे एक बेर आओर फेर लाइव आबिके अपने सबके जे छै से शाममे किछु की होइ छै कि ज्यादा दर्शक सब जुड़ल रहल, तऽ ताहि सबके लऽ कऽ जे छै हम शाममे एक बेर फेर आयब। आओर तखन जे छै ने हम अहाँ सबके तीन गो चारि गो आवाज सुनायब, आओर जे आवाजमे जेना कहबै तेना हम बाजिकऽ अहाँ सबके बतायब, आओर जे सवाल करबै ओहि सवालके हम जवाब देब। दू लाइन एखनो बाजि दियौ। दू लाइन एखन बाजि तऽ देबै, लेकिन फिलहाल पार्कमे छियै तऽ लोकसभ जे छै से काफी चौंकि जेतै। आरामेसँ बाजि कऽ देखा दियौ। सुनाबिए। आओर अपन जे छै हम धोती कुर्ता सेहो साथेमे लऽ कऽ आयल छी जे बूढ़के रोल कऽ सकी। जेना हमरा टाइम भेटत तऽ हम वीडियो बना लेब। आओर हम अपन कैमरा तेमरा सभकिछु बैगमे रखने छियै। हमर धोती कुर्ता सभकिछु छै एहिमे। खाली एकटा छियै लाठी लऽ कऽ नहि आयल छी, जे बाबावला लाठी छलै, बूढ़ावला लाठी। तऽ गाँवके लाठी हमर किछु अलग छलै। गाँवमे एकटा मकुआवला लाठी छलै, आओर एतय आबिकऽ जे छै से एकटा लाठी अलगसँ लेलियै। फिलहाल मास्क लगा लै छी, किएक तऽ आगे लोकसभ ज्यादा छै। अगर अपने सबके सवाल जवाब करऽ चाहै छी तऽ सेहो करू, सवालके जवाब देब, किछु बातचीत। देखियौ लागै छै अश्विनी गाछ जकाँ ई। देखियौ। आओर ईसभ गाँवमे देखने तऽ कला खत्तामे की यौ कल खत्तामे देखै छियै लेकिन ने ई अछैन छियै कथी यौ? देखियौ। अश्विनी जकाँ लागै छै ने कलके खत्तामे जे देखने रहियै जे गाय भैँसके देलक किछु बुखार या किछो होइ छै तऽ। हम नहि चिन्है छलियै। हँ हँ। गाय को जुकाम लगता है तब देते हैं। हँ गाय भैंसके जुकाम बोखार जे लगल खाँसी भेल नेटा छुअल तऽ डॉक्टर लग नहि लऽ के गेल अपने घरके डॉक्टर बनि गेल जे इएह सभ देलक पीस पाइस कऽ। दूभी माठामे मिलाके। देखै छियै केना सारा जकाँ घोलटल छै हे देखियौ। हे देखियौ सेल्फी लैसँ फुरसते नहि भेटै छै। हँ कतऽ छलै यार अइ ओ मूर्ति कतऽ छलै? मूर्ति आँय मूर्ति कतऽ रहै? मूर्ति आगू चलू ने झण्डा लग। झण्डा लग? हँ मेन बात छै कि हम एहि सबमे देखियौ एहि सबमे डिजाइनिंग देखियौ केहेन सुन्दर छै देखियौ डिजाइनिंग। देखियौ केहेन सुन्दर डिजाइनिंग कयल छै। ई डिजाइनिंग हँ। ये तो सही से लगता है। देखियौ पार्कमे पार्कमे एतेक खूबसूरत पेन्टिंग। काफी नीक लागि रहल छै। देखियौ। मास्क पहिरके घुमनाइ जरूरी छै एतऽ हर चीज योगा कऽ रहल छै देखियौ। तऽ गाँधीजी सफाइमे लगलियै। देखियौ ई कथीके गाछ छियै देखियौ। पपीतो के गाछ अपना सब आगू छै। हूँ। अगर जिनका प्यास लागलै तऽ आबि कऽ पानि सेहो पी सकै छी। एहिठाम नलका लागल छै ठण्डा पानि अबै छै ओहिमेसँ। पानि एते ठरल रहै छै जे हमसभ पी नहि पबै छी। आओर आनऽ देखियौ पपीता बढ़ै नहि छै ओहिसँ पहिले तोड़ि कऽ लए जाइ छै हे आठ दिन देखियौ पहिले तऽ आओर देखने छलहुँ। देखियौ। कतेक हम गरियेबै सभके कतेक मना करबै लाखो मना करै छियै कोइ नहि मानै छै पपीता तैयो तोड़ि लै छै देखै छियै से। बात छै धियापुता खच्चर रहै छै ने ताहि दुआरे। किएकि तऽ धियापुता मानै नहि ने छै। जेना फुल्ली बाती लताम भेल आ तोड़ि कऽ खा गेल तहिना पपीता खा जाइ छै। अहाँ एक बेर लाइवके शेयर मारू आओर हमसभ आबि गेलहुँ मूर्तिके पास अहाँ सभके मूर्ति देखायब। आ काफी बड़का झण्डा छै देखियौ झण्डा देखबै छी देखियौ। काफी बड़ा झण्डा छै आओर एतय चलै छी हम अहाँ सबके देखबै छी मूर्ति देखायब। एक बेर वीडियोके शेयर मारि दियौ ग्रुप सबमे जतेक भी ग्रुप यऽ। आब हमरा आँखिपर रोशनी आबि रहल यए धूपके रौदके। देखियौ। देखियौ कतेक टाके झण्डा छै। आओर मूर्ति छै जे पत्थरके मूर्ति बनल छै। अबियौ आइ ओसभ देखबै छी। कहै छै ने शीशाके दिल बनल रहै टूटल बिखर गइल। आ साथी मिलल रहै एगो मिलके बिछड़ गइल। तऽ तहिना छै जे हमरा काफी दिन पहिले ई मूर्तिसभ देखने छलहुँ तऽ ध्यान छलए। जे एहि पार्कमे मूर्ति छै एना छै ओ छै देखने रहौँ। आओर पूरा पत्थरके बनायल गेल छै एहि सबमे देखियौ। देखियौ। देखियौ कते टाके तिरंगा छै। कतेक खूबसूरत लागि रहल छै। देखै छियै बहुत लोक सब घूमयके लेल आयल छै। देखियौ। ये क्या है? ये अरे वो देखियौ ई लाइट छियै जेना लगै छै कि हॉर्न टाँगल छै लेकिन लाइट छियै। ई हॉर्न जेना लगै छै टैंग टैंग देने छै। बड़का टाके तिरंगा जय हिन्द जय भारत वन्दे मातरम। ये क्या है? ओ तऽ पूरा आबिओ नहि रहल छै, काफी दूर जा कऽ देखबय पड़त। पूरा देखबैके लेल। हँ, आब पूरा आबि रहल यऽ। देखियौ ई मूर्ति छै, केना बनल छै। ककरो हाथ नहि तऽ ककरो पैर नहि, ककरो टांग नहि, खाली कपारे टा कनिए कनिए बना देने छै। क्लियर नहि, क्लियर नहि देखबै छै साइडसँ। एन्ने आबि कऽ देखबै छी। देखियौ, हँ, एन्नेसँ साफ देखबै छै। ई जे छै से अहिना कऽ एहिना एकरा बनायल गेल छै। आओर 2 दिनके टूरपर हम आयल छै। आओर 2 दिनसँ जे छै से घुमिए रहल छी हम खूब। काल्हिओ खूब घुमलहुँ आओर आइयो खूब घुमलियै। अपनेसभ एक बेर शेयर कऽ दियौ लाइवके। कतय गेल हमर दुनू मित्र? देखियौ, हम अकेला छियै एन्ने घुमैत आ ईसभ कतय चलि गेलै, पते नहि छै। अगर अहाँसभके आवाज सुनत तऽ एक बार आवाज लगबी तऽ जोरसँ, दुनू टाके कतय गेलै। देखियौ देखियौ, ई दुनू टा मूर्तिके बीचमे घुसल छलै। क्या कर रहा था उसमें? क्या कर रहा था उसमें? देखने के लिए गया था, है क्या पर पता नहीं है क्या। कुछ कुछ था। पता नहीं। मूर्तिके अन्दर घुसि कऽ देखै लगलै, किछु भेटै छै कि नहि। शौक छला, बहुते दिनसँ नहि गेल छलहुँ। शौक छलै, बहुते दिनसँ नहि गेल कियाकि छलियै। हमर तऽ घरेके बगलेमे यऽ, तब बनेलहुँ। हँ, चलू, कनि एहिठाम जे छै से बैठ जायल जाय नहि। बे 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 बे। ई भेल योग करै छै, देखियौ। योगा नहीं देखियौ कहते, सब पढ़ना कहते। अरे हँ, बाबा रामदेवके सेहो फैल कऽ देने छै योग करैमे। देखै छियै, बढ़िआँ छै। अरे। आब हमहूँ मास्क पहिन लेलहुँ। मास्क पहिर लेलहुँ, लगा लेलहुँ। देखियौ, हैत अहाँसभ बुते? हमरा बसके बात तऽ नहि छियै, हम तऽ एना नहि कऽ पाबब। हमरा बुते तऽ नहि हैत एना कयल। नहि, एहिमे हँसबाक नहि छै, हँसैवला कोनो बात नहि छै। शरीरके लेल ई नीक चीज होइ छै। कनि लाउ ने बौआ पानि, ओतऽ आरामसँ बैठि कऽ बात करै छी कनि। देखियौ, कतेक नीक लागै छै तिरङ्गाके नीचाँमे। जरा पानि दियौ। पानिओ तऽ ओकरा अजीबे लगै छै पियैमे यौ। जगह चेंज भऽ गेलै ने। लिअ, कनि किछु बात करियौ अहाँसभ। देख गीला हो देखियौ, गया आपका। हमरा पानि तऽ पी रहल छै, ढक्कन खोलि कऽ नहि छोड़ियौ, पियैके कोशिश करियौ। एहन बात छै। हे, ढक्कन खोलि कऽ पियू ने। अरे। पानि, लेकिन हिनका नहि पुछलियै। पानि पियब तऽ पी लिअ। हँ, एहिसँ ज्यादा एखन किछु नहि कहि सकै छी गर्मी छै, पानिके अलावा। बाजैत बाजैत पियास लागि गेल। की कहै छै, हल्लक हल्लक सीख गेल बाजैत बाजैत, ताहि लऽ कऽ देखियौ ने। बाबू रे बाबू, अपना हल्लक सीख अरे गेलै। अरे देखियौ, अरे। हको पियास हो गेल छै हँ। कखने। अहाँके देख कऽ हमरो गला सुखि गेल। गला सुखि गेल, कोइ बात नहि, फेरसँ पानि पी लेब। हँ, कनि छोड़ि देबै। छोड़ि हँ। देबै? एतेक पानि हम पी जेबै? पानि एतेक पी जेबै, हमरा पेटमे थाल खिचार भऽ जायत। अच्छा। ताहि दुआरे हम बेसी पानि नहि पियै छियै। हूँ। लाउ, एक चुरुक हमरो बचल छै। लिअ, एक ठोप अहूँ पियू पानि। आब जे छै से, हँ, पानि पीलाके बादमे बड़ा नीक लागलै। जे केओ जुड़ल छै, एक बेर कमेन्ट कऽ कऽ के किछु हाल समाचार बुझू, पुछियौ कि सवाल करऽ चाहै छियै, पूछऽ चाहै छियै तऽ। पी रहल छी आओर लेकिन हम तऽ नहि छोड़ब ककरो लिए, अगर अहाँ सब पहिले पीबै तऽ पी लिअ। देखियौ कते नीक लागै छै पत्थरके जे छै से खाली गर्दने टा बनेने छै आ बाँकी हाथ टाँग काटि देलकै। बुझलियै हाथ टांग एहि दुआरे नहि बनेलकै कहीं एतयसँ चलि फिर कऽ जे छै से घोलटि पुलटि कऽ कतहु आओर नहि चलि जाय, ताहि दुआरे टाँग हाथ तऽ बनेबे नहि केलकै, खाली मूड़ी टा बना देलकै जे सभके देखैत रहियै पूरा पार्कमे। हँ। बुझलियै, मूड़ियो बनेने छै लेकिन आँखि मुँह छै कि नहि छै से नहि पता। आँखि मुँह नहि छै। आँखो मुँह नहि छै, खाली मूड़िये टा छै। देखै अरे छियै। हम तऽ कहै छियौ मूड़ियो नहि छै गर्दने टा छै। सहीसँ नहि देखियौ गर्दनि तऽ ई भेलै आ ई मूड़ी ई हँ कपार जे कहै छै तऽ मूड़ी एतहि ई तक भेलै। छै अहाँ सहीसँ देखियौ। हँ देख गर्दनि नहि छै, मूड़िये छै। गर्दैने छै मूड़ी नहि छै, मानू तऽ। मानबै तब ने। किएकि गर्दन जतेक मोट छै ओहि अच्छा हिसाबसँ कपारो रहैके चाही ने। अच्छा तऽ ई बुझियौ ठीकेमे ई बुझियौ गर्दन छै ओ लकड़ी ने रह घेँट कटा घेँट केना काटि लेलियै सएह छै। एकर जे छै ने मतलब घेँट नहि काटने छै, घेँटे परसँ कपारे काटि देने छै, देखै छियै। सभके गर्दने टा छै, अगाड़ी ऊपर कपार रहबाक चाही जेना अपना सभके ई छै एतेक दूरमे। तेना उएह टा हँ छै इएह टा छै, ऊपर कपार नहि छै। कपार नरेठी तक छै मतलब। नरैठी तऽ नरैठी कहै छै, नरेठी नहि कहै छै, नरैठी कहै छै। आर ओहिके ऊपर जे छै मूड़ी कपार काटि कऽ हटा देने छै। बेचारा नहि किछु देखतै नहि कतहु जेतै। नहि ओकरे मुँह आओर कोइ देख सकैए हमसभ नहि उएह ककरो मुँह देख सकैए आओर ई हमसभ पोजिशन गेल पकड़ि छलहुँ कऽ। आइ बिरला मन्दिर, गणेश मन्दिर, मोती डोंगरी आओर गलताजी। तऽ ओहो वीडियोसभ हम बनेलहुँ हन आओर वीडियोसभ जे छै से अहाँ सबके देखऽ देब जेना ब्लॉग्स बनबै छै वीडियो तऽ एहि टाइपपर हमहूँ बनेलहुँ। तऽ फिलहाल गणेश मन्दिरके आओर बिरला मन्दिरके तऽ वीडियो नहि बनबऽ देलकै, किएकि तऽ फोन जे छै से अन्दर चलेनाइ अलाउ नहि छै। आओर वीडियो नहि बनबऽ दै छै अन्दर, फोटो वोटो नहि लिअ दै छै, ताहि लऽ कऽ हम वीडियो नहि बना पौलहुँ। तऽ ई छै जे ओतय जे छै गणेश मन्दिरमे एतेक टाके एकटा प्रसाद दै छै जे मोतीचूर अपना लड्डू जकरा गाँवमे कहै छै। मोतीचूर लड्डू तऽ कनि छोट भऽ जाइ, हँ मोतीचूर लड्डू रहै छै ने तऽ बड़कावला जे रहै छै जे बियाह शादीमे जे दै छै, ओकरा कहै छै भुसबा। भुसबा हँ ने भुसबा एते टाके रहै छै। तऽ ओ प्रसाद भेटल, प्रसाद लऽ कऽ आयल छी। प्रसाद ग्रहण करब तऽ अपनेसँ प्रसाद लै जाइ जाउ। 33 मिनट भऽ गेल, सिर्फ 4-5 आदमी आबिके ज्वाइनिंग भेल, 5 आदमी। वीडियोके शेयर तेयर करै जइयौ अपने सब। कुछ देरके बाद जे छै से हम पहुँचके अपना स्थानपर, ताहिके बाद फेर एकबेर लाइव आयब। तखन किछु टाइमो जे छै से ओवर टाइम भऽ जेतै आओर तखन अहाँसभ जे सवाल करब हमसभ सवालके जवाब देब आओर अपन आवाज हम सुनायब अहाँके 3टा 4टा। आ 33 मिनट भऽ गेल लाइव अयला। फिलहाल हमरा फोनके बैटरी सेहो लो होइवला छै। आब हम एतऽसँ हमसभ चलै छी। एक बेर फेर अहाँके हम भारत माताके झण्डाके दर्शन करबा दै छी। देखियौ बूढ़े को दिखा दो, कतेक टाके छै। बूढ़ऊ को दिखा दो, बाबा राम को पेंट कर दिया। देखियौ हे देखियौ केना घोलटि पुलटि कऽ भऽ रहल छै। घोलैट पलैट कऽ भऽ नहि रहल छै मगर उएह अपन भेलै। योगदान कर कहै छै घोलैट पलैट कऽ भऽ रहल छै, भऽ नहि रहल छै यानि कि उएह टाइम चलै छै। हँ बैटरी हमर लो भऽ गेल, ताहि लऽ कऽ किछु दिक्कत भऽ रहल छै। आब चलै छी हम। भारत माते की जय, जय हिन्द जय भारत, वन्दे मातरम। जय हिन्द चलै जय जाउ। भारत, माय मारत बाप खंगारत केकरो नहि कोइ जय दबारत हिन्द जे जय भारत, दबारत माय मारत बाप खेंघारत। जकरो कोइ नहि केकरो दबारा जे दबारा तकरे पकड़िके मारब। हँ चलू ठीक छै, ई हमर फगड़ा पढ़लक या हमर भाय मामाके लड़का। चलू ठीक छै, बाय कर दे। अपने अपने सबसँ बाय। विदा माँगि रहल छी, किएकि रातिमे अकेले लाइव आबि सकैए हमर कम सम्भावना यऽ। ओना हँ सम्भव हइ बोतल हटा लेबै, रहए दियौ रहऽ दियौ गर्मी छै नहि पानि तऽ पीबै ककरा कलपर हम जायब। दूगो गैर सुनलो जो। बाबू रे, ककरो मुँहमे मुँहमे नहि, ककरो कलके मुँहमे पानि की कहै छै, नहि, ककरो कलके मुँहमे जे छै से मुँह लगा देबही तऽ गरियेतौ, कहतै कलमे पानि ऐंठ भऽ गेलै। ताहि दुआरे ककरो मुँहमे जे छै मुँह नहि भिड़ैए, नहि ककरो कलके मुँहमे मुँह नहि भिड़ैए। हँ, ताहि लऽ कऽ हमसभ चलै छी। आब एक बेर बड़का झण्डाके फेर दर्शन करबा दै छी, देखियौ। Good bye.